कनियाँ एलहुँ चाय बनबै लए। रुकू, पहिने चाय बादमे बनाउ, एम्हर आउ तऽ कनी एगो गप करबाक अछि। अहाँ आ बौआ जे घरमे बतियाइ छलियै हन से बड़ टेंशनमे छलियै दुनू गोटे। की बात छै से कनी हमरा कहू तऽ। जखनसँ अहाँके मायके फोन आयल हन तखनसँ बौआ लग बैसल एक घण्टासँ फुसुर फुसुर बतियाइ छलियै। कथीके एते टेंशन भेल? हमरा लग बाजू ने, हमरासँ नहि छुपाउ। कोनो बात हुए हमरा कहू। की टेंशन यऽ अहाँके जे एते देरीसँ बतियाइ छलियै हन आ मोन उदास देखै छी? हँ माँ, हिनका किए ने कहबनि, हिनकासँ कथी छुपेबै। हमरा माँके फोन आयल छलै बुझलखिन। उएह हिनका बेटा सङ्गे बतियाइ छलियनि। माँ हमर बड़ दुखी छै। हमर भौजी जे एलखिन हन नया नया कनिआँ नहि एलै हन, छोटका भैयाके जे बियाह भेलै से शुरू शुरूमे तऽ कतेक नीक रहै छलखिन, सभ सङ्गे हँसै बजै छलखिन, हमरो हर एक दू दिनपर फोन कऽ दै छलखिन आ सभ सङ्गे बहुत नीक रहै छलखिन। आब एखन हमरोसँ कतेक दिन भेलै हन फोन फान नहि कऽ रहल छै आ माँसँ ने बिल्कुल आब ने घुलै मिलैके कोनो मतलब नाम नहि लै छै। आयल अपन खाना बनेलक, चुपे चुपे रहल आ घरमे जा कऽ असगरे असगरे रहै छै। सएह माँ कहै छलै जे गे दाइ, की भेलै अचानक से नहि बुझै छियै, से एकदम चुप्पे रहै छै, ने हँसै छै ने बाजै छै, घरमे एकदम बैसल रहै छै चुपचाप। अच्छा से बात छै ये कनियाँ। ई जे बात छै ने तऽ हम देखियौ अहूँ भौजाइसँ भेँट घाँट केने छी, बियाह दानमे देखने छियै, फेर अपनो ओतऽ आयल छलै। अहाँके भौजाइ बड्ड नीक स्वभावके छथि बुझलियै। आ कहब तऽ कहीं तकलीफ नहि हुए कनियाँ, अहाँके माँ कनि मुँहक जोरगर छथिन आ हुनका हम बड़ ताना माना मारैत सुनने छलियनि हन पुतोहुके। देखियौ केओ अबै छै बेटी केओ विदा करै छथिन आ सासुर जे अबै छै तऽ ओ कनियाँ ने बड़ एडजस्ट करैके कोशिश करै छै, बड़ हँसमुख रहै छै, लेकिन जहन ओ ताना माना चारू दिसनसँ सुनैत सुनैत ने तेँ ओ आब एकात भऽ कऽ रहै छै, तेँ नहि हँसै बजै छै बुझलहुँ। एहिमे अहाँके काज यए जे काल्हि छुट्टी छै, बौआके लऽ कऽ जाउ आ कनि नीकसँ से माँके बुझा सुझा देबै जे एना कहबै नहि करै लए बुझलियै। एहिमे अहाँके मायके बुझै सुझैके जरूरी यए। केओ कनिआँ अबै छै बड़ अरमान लऽ कऽ अबै छै आ जहन ओकरा थाकि जाइ छै सब दिसनसँ सुनैत सुनैत तऽ ओ चुप्पी धऽ लै छै। तऽ अहाँ जाउ आ बौओके नेने जइयौ, कनि हँसतै बजतै सरहोजि सङ्गे अथी ननदोसि सङ्गे ओकरो मूड कनि फ्रेश हेतै। आ अहाँ अपना मायके कनि बुझा सुझा देबै बुझलियै, जे कनि नीकसँ व्यवहार करतै। किया तऽ कनिआँ मनिआँ अबै छै आ ओकरा सङ्गे नीक व्यवहार करै तऽ प्रेमके भूखल रहै छै। एकरत्ती नीक बोल आ प्रेम भाव देतै अपने ओ कनिआँ नीक भऽ जेतै बुझलियै। तऽ काल्हि खुना कनि चलि जाउ। हँ माँ ठीके कहै छथिन। आ शनि रविके छुट्टियो छै, बीचमे 2 दिन रहियो जेबै आ कनि माँके हम नीकसँ बुझा सुझा देबै। माँ हिनका सनक साउस नहि हमरा भागसँ भेटलै, लेकिन हमर माँ तऽ ठीके कनि मुँहके जोरगर छै आ ताना माना ठीके बड्ड बाजि दै छलै हन। आब एहिमे तऽ ठीके कोनो लड़कीके मोन जहन उदास भऽ जाइ छै तऽ ककरोसँ बात करैके मोन नहि होइ छै, एकदमसँ असगर जेना रहैके इच्छा भऽ जाइ छै दरवाजा बन्द कऽ कऽ। ठीके कहै छथिन। तैँ हमरोसँ कए दिन कते दिन भऽ गेलै फोन नहि करै छै। हम जे कऽ लेबै तऽ गप कऽ लेतै, लेकिन नहि करै छै। आइ माँके बात सुनलियै ने तऽ बड़ टेंशन होइए। ठीके कहै छथिन माँ, काल्हि चलि जाइ छियै आ हिनको सङ्गे अपन हिनको 2 दिनका छुट्टी छै, अपन कनि सरहोजि सङ्गे हँसथिन बजथिन, मूड ठीक भऽ जेतै ने तऽ 4 दिन हम रहिए कऽ अयबनि, एकरा सबके ई सब कनि ठीक कऽए कऽ अयबनि।